टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम प्रमोद शाह। समाचार शुरू करी। 14 वर्षक बच्चा के बलात्कारक आरोप में पड़ोसी पकड़ाव पड़ल संबंधी प्रसंग सँ। जिला के धनुषाधाम नगरपालिका के 14 वर्षक किशोरी के बलात्कार केने आरोप में पड़ोसी 20 वर्षक जीवछ राम के पकड़ाव कयल गेल प्रहरी जनौलक अछि। इलाका प्रहरी कार्यालय धनुषाधामक प्रहरी निरीक्षक सुरेश ठाकुर के अनुसार पीड़ित किशोरी के परिवार मंगल के बलात्कार बारे में प्रहरी के जानकारी करौलाक बाद आरोपित के तत्काले पकड़ाव कऽ के अनुसंधान शुरू कयल गेल अछि। किशोरी के परिवार शुक्र के साँझ घर पाछा शौच करऽ गेल अवस्था में किशोरी के युवक बलात्कार केने बताओल गेल अछि। पीड़ित किशोरी अभिभावक के जानकारी करौलाक बाद प्रहरी कार्यालय में मंगल दिन मात्रे उजुरी आयल प्रहरी निरीक्षक ठाकुर बतौलनि अछि। पीड़ित किशोरी आ आरोपित युवक के प्रदेश अस्पताल जनकपुर धाम में स्वास्थ्य परीक्षण कराओल गेल अछि तऽ थप अनुसंधान आगा बढ़ाओल गेल प्रहरी जनौलक अछि। सर्लाही के ऊख किसान सरकारी अनुदान के रकम दसैँ से पहिने ही पेबाक भेल अछि। ऊख किसान के अनुदान वापस पठाओल गेल प्रति क्विंटल 65 रुपया 28 पैसा रकम दसैँ से पहिने ही बैंक खाता में जमा कऽ देबाक सहमति भेल नेपाल ऊखू उत्पादक महासंघक अध्यक्ष कपिल मुनि मैनाली जानकारी देलनि अछि। अनुदान के रकम पहिल चरण में सर्लाही के ऊख किसान के वितरण करबाक, ओहि के बाद क्रमशः महोत्तरी, धनुषा, रौतहट आ बारा के किसान के वितरण करैत जेबाक सहमति भेल ओ जानकारी देलनि अछि। सर्लाही के दूटा चीनी उद्योग में ऊख बिक्री केने किसान के लेल सरकार एखनो 44,43,065 रुपया 31 पैसा रकम निकासा कऽ के पठाव पड़बाक कोष तथा लेखा नियंत्रण कार्यालय सर्लाही के प्रमुख जगत प्रसाद थपलिया जानकारी देलनि अछि। आर्थिक वर्ष 76-77 में सर्लाही के दूटा चीनी उद्योग सँ 33,38,512 क्विंटल ऊख क्रसिंग केने छल। ओहिमे सँ इंदुशंकर चीनी उद्योग हरिओन 26,56,532 क्विंटल आ महालक्ष्मी शुगर मिल बगदह 6,81,979 क्विंटल ऊख क्रसिंग केने छल। तहिना सर्लाही के दोसर चीनी कारखाना अन्नपूर्ण शुगर मिल धनकौल 3 वर्ष सँ किसान के बाकी रकम भुगतानी करऽ नहि सकलाक कारण बंद भेल अछि। सामाजिक संजाल फेसबुक नेपाल आयल अछि। सार्वजनिक स्थान में निःशुल्क इंटरनेट पहुंचाबे के परियोजना मार्फत फेसबुक नेपाल आयल अछि। नेपाल के फेसबुक लाभ वर्ल्ड कम्युनिकेशन सहकार्य केलक अछि। विकासोन्मुख देश में इंटरनेट पहुंच बढ़ावे के उद्देश्य से फेसबुक एक्सप्रेस वाईफाई परियोजना संचालन केलक अछि। नेपाल में वर्ल्ड कम्युनिकेशन संघ के सहकार्य में फेसबुक सार्वजनिक स्थान में निःशुल्क वाईफाई उपलब्ध कराओत। परियोजना अंतर्गत 10,000 स्थान में निःशुल्क वाईफाई हॉटस्पॉट जड़ान क चुकल वर्ल्ड लिंक के संचालक दिलीप अग्रवाल जानकारी देलनि अछि। ई सब हॉटस्पॉट में फेसबुक तैयार कयने सॉफ्टवेयर प्रयोग कर देबाक जकाँ सहकार्य भेल ओ बतौलनि अछि। टुडे समाचार में बेर भेलै छोट छिन व्यावसायिक विश्राम के। यसपालि आउन नमिल्ने भयो आमा। अँ यो दसैँमा निधार खाली नै हुने भयो। दसैँमा निधार खाली राख्न हुन्न नि बाबु। हाँस्दै खेल्दै सानो सानो खुसीमा भुल्दै हुर्किँदैछ नेपाल चोको फनमा रमाउँदै नयाँ साथी बनाउँदै रिसाकोलाई मनाउँदै हुर्किँदैछ नेपाल चोको फनमा रमाउँदै। नेपालको सर्वाधिक लोकप्रिय चोकलेटी वेफर चोको फन। चोको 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 फन। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए, त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए, सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए, कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए, कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए, नो कम्प्रोमाइजवाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। नाममै यसको शक्ति छ, नाममै सङ्गीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीत। तानसेन ओपिसी सिमेन्ट। छोटछिन व्यावसायिक विश्रामक बाद पुनः स्वागत है स्टूडियो समाचार में। अब बाकी प्रसंग। आई देशक एक दू ठाउँ में पानी पड़बाक मौसमविद सब बतौलक अछि। बंगाल के खाड़ी नजदीके बनल न्यून चापीय क्षेत्र के प्रभाव से प्रदेश एक के एक दू ठाउँ में एखन पानी पड़ि रहल मौसम पूर्वानुमान महाशाखा जनौलक अछि। महाशाखा के अनुसार और ठामक मौसम खुलित गेल अछि। आई बेरिया प्रदेश 1, प्रदेश 2, बागमती प्रदेश आ गंडकी प्रदेशक एक दू ठाउँ में पानी पड़क संभावना रहल महाशाखा के मौसमविद सब बतौलक अछि। तहिना और प्रदेश के मौसम सेहो रौद लगैत मेघ लाग सकबाक संभावना रहल अछि। तहिना राति प्रदेश 1 के एक दू ठाउँ में हल्का पानी पड़त आ और प्रदेश के मौसम आंशिक से सामान्य बदली हैत महाशाखा पूर्वानुमान कयलक अछि। इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट में मुंबई इंडियंस शीर्ष स्थान में पहुंचल अछि। यूएई में चल रहल आईपीएल क्रिकेट में राजस्थान रॉयल्स के 57 रन से पराजित करैत मुंबई शीर्ष स्थान में पहुंचल अछि। शेख जायद क्रिकेट स्टेडियम में मुंबई दिने 194 रन के लक्ष्य पाछा के राजस्थान 18 ओवर 1 बॉल में ऑल आउट होइत 136 रन में समटायल छल। टॉस जीत के पहिने बैटिंग केने मुंबई 20 ओवर में 4 विकेट के क्षति में 193 रन बनौलाक बाद राजस्थान 194 रन के लक्ष्य पौने छल। जीतक लेल मुंबई के सूर्य कुमार यादव अभिजीत रहित 79 रन के अर्धशतकीय इनिंग खेललक त कप्तान रोहित शर्मा 35 तथा क्विंटन डिकॉक 23 रन जोड़ने छल। हार्दिक पांडे अभिजीत 30 रन जोड़ला पर कुणाल पांडे 12 रन बनौने छल। जीत संगे मुंबई 5 खेल में 8 अंक जोड़लक अछि। मुंबई की 4 जीत अछि। राजस्थान 5 खेल में 4 अंक जोड़लक अछि। बेस त टुडे समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद की विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।